सर जी हमहूँ। गुड मॉर्निंग, सब बैठे जा। हंसी मजाक तो बहुत कर ले गेलहक, आब कनी पढ़ाइयो कर ले। चल सब कियो पढ़े से पहले अपन अपन नाम बतब। सर हम छी बाबा। सर हम गोलुआ। हम ढोलू। हम छी बड़ नीक बड़ नीक, तू सब तो अपन परिचय बढ़िया बतेला। आब चल हम तोरा सबके आइ इंग्लिश पढ़ेब। चलू ठीक छै सर जी। चल ठीक छै बाबा, सबसे पहले तू खड़ा भ जा। ई सर जी सबसे पहले हम ही। किया हो, तू कोनो मंगल ग्रह से आयल छ? सर जी देखे छियै सब हमरा पर दांत चियारे छै। सर जी कहियो चुप भ जाइले, नहीं त हम सबटा के दांते तोड़ देबै। सबटा हंसै छै, अपना खड़ा करते त केहन मन हेतै। बाबा तू एते तमसाई किया छ? पढ़े ले आयल छ कि सबहक दांते तोड़े ले आयल छ? पढ़बाक छ त नीक नाहित पढ़, न त तू हमरा चिन्हल ने, मुर्गा बना के घोरन छत्ता झाड़ि देब। नहीं यो सर जी, हम पढ़े ले आयल छी, जे पूछबाक छै से पूछियो। सर जी खाली जबर जबर बजबे करबै कि किछु प्रश्न पूछबै? चल ठीक छै गे भगजोगनिया, सबसे पहले अब तू ही बता तो। चल तू बता तो, अंग्रेजी वर्णमाला में क्या गो अक्षर होइ छै? अपना बेर में कना मुंह लटक गेलै पूछलकै तो। हेरो बाबा, तू घोड़ा नहीं तो बढ़ी आई छ, तू ही बता तो। इह सर जी, ई तो हम चुटकी में बता देब। तब बता न रो जल्दी, तुलसी तामा गंगा जल ल के की न्योता देबो तोरा? तो सुनू सर जी, अंग्रेजी वर्णमाला में 28 गो अक्षर है छै। रो बाबा 28 गो केना रो? चल बता तो। सर जी ए टू जेड तक का कहै छै ने अल्फाबेट। सर जी ए से जेड तक में 26 गो अक्षर है छै ना, आ बीच में 2 छै, त 26 में 2 जोड़ देबै त 28 गो भते ने, ए टू जेड। जा सब की त बाप जेठे धिया पुता छ, ताहि में हम की करब आब? जा अब काल्हि मिलै छियौ।